प्रणाम। हम दीपक दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ कऽ प्रणाम करै छी, गोर लगै छी। सब श्रोता बंधु के सामने हम हमेशा अपन कलाकार के लाबैत रहलहुँ हन और लाबैत रहब। जखने शूटिंग पर कनिको समय मिलैया तऽ कलाकार सबसँ हम आग्रह करै छी कि दुइयो मिनट ले श्रोता बंधुसँ गप कयल जाय। आइ हम अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी, रानी जी के अहाँ सबके बीच लऽ कऽ एलहुँ यऽ। पिछला बेर हमर वीडियो आयल छल लाइव, ताहिमे अहाँके ललियासँ बात करेने छलहुँ, ओहिसँ पहिले बुधनीसँ बात करेने छलहुँ और आइ अहाँ सबके बीचमे लऽ कऽ एलहुँ हन अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जीसँ। तऽ ढोरबा जी, श्रोता बंधुसँ गप करू, हिनकासँ बात करू। श्रोता बंधुके हम ढोरबा नमस्कार कऽ रहल छी। आइ अहाँ सबके करवा चौथ पबनीके शुभकामना सेहो दऽ रहल छी, साथमे छठि, दिवाली आ सामा चकेवा सेहोके शुभकामना दऽ रहल छी। नीकसँ अपने लोग जे है मनाबू एहि पर्वके। अखन हमसब दिवालीके शूटिंग केलहुँ यऽ, अखन हमसब करवा चौथके शूटिंग केलहुँ यऽ और छठिके भी वीडियोके तैयारीमे छी। किछु किछु वीडियो छठिओके तैयार कऽ रहल छी। बहुत जल्दी सब वीडियो अहाँ सबके पासमे आयत। बस अहाँ सबसँ आग्रह करै छी कि वीडियो अगर नीक लागै तऽ ओहि वीडियोके अहाँ सब लाइक करू आओर अपन मित्र बंधु सबके साथ शेयर करू आओर हमर चैनलके सब्सक्राइब करू। चैनलके सब्सक्राइब केलासँ हैत अहाँके जे कोनो भी वीडियो अगर हमर सबके नव नव वीडियो आयत तऽ अहाँके मोबाइल पर पहिले जायत आओर बेल आइकनके दबेबै तऽ ओहिसँ नोटिफिकेशन जायत आओर अहाँके पता लगत कि हमर सबके आइ कोन वीडियो नया आयल हन। आब अहाँ सबके मिलाबऽ जा रहल छी एक आओर हमर सहयोगी कलाकार छथि रानी जी, हिनकरो वीडियो अपने सब देखैत हैब। तऽ रानी जी, श्रोता बंधुसँ गप करल जाय। नमस्कार, आदाब, प्रणाम। हम अहाँके दोस्त रानी बाजि रहल छी। हमर नीक नीक वीडियो देखू, लाइक करू, सब्सक्राइब करू आओर बेल आइकन दबाना नहि भूलब। श्रोता बंधु, कोनो भी आदमी के जीरो से हीरो बनबै में अहाँ सबके बहुत बड़ा हाथ अइ। हमर हमेशा सोच रहैया कि हर कलाकार के मौका देल जाय। ललिया जी, बुधनी जी या बहुत सारा कलाकार छथि, ओ तऽ आबिते रहै छथिन, लेकिन नव नव भी बहुत सारा एहन कलाकार छथि जिनका आगे बढ़ल जाय। इएह में हम हमेशा कोशिश करैत रहै छी कि जे भी छोट छोट कलाकार छथि, हमर सहयोगी कलाकार, हुनको भी एगो स्थान मिलल जाय। तऽ आइ एहने एगो आओर कलाकार छथि हमर साथ, हमर मित्र छथि, तऽ हुनको से गप करियौ। विक्रम विवाह। नमस्कार, अहाँ जते श्रोताबंधु छी सबके हम चरण छू के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। हमर वीडियो देखैत हैब, जरूर सब्सक्राइब करू, लाइक करू, इएह उम्मीद जियै छी हम अहाँ सबसँ। नमस्कार, और बेल आइकन के बटन के दबाना नहीं भूलब। तऽ करवा चौथ के जे वीडियो जा रहल यऽ, दिवाली के वीडियो जा रहल अइ, जे भी एहिमे त्रुटि होइ अपने सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब कि एहिमे की त्रुटि छै और कई तरहक वीडियो हमरा सबके बनेबाक चाही जे समाज में सब गोटे बैस कऽ देखू। अगर कोनो तरहक वीडियो में कतौ अगर त्रुटि रहैया तऽ हमर सबके मकसद रहैया कि अहाँ सबके मनोरंजन केना कयल जाय, लेकिन मनोरंजन में भी एक आओर चीज छै जे परिवार के साथ बैस कऽ अपने सब देखै छी, ओहो हमसब ध्यान में रखै छी और ध्यान में राखैत हमेशा काम करब। लेकिन एना मतलब उदास उदास बात केनाइ नीक नहि लगैया, तऽ किछु जे छै से हेबाक चाही जे श्रोता बंधु के कनि हंसी मुस्कान अबै। ढोरबा रहै आ ओतऽ उदासी के माहौल रहै, एना नहि भऽ सकैया और नीक नहि लगैया, ताहि दुआरे एना उदास नहि रहियौ। आ करवा चौथ में अहाँ बड मौगी बनलियै यऽ, छठि में बनि रहल छियै और बनैत एलियै यऽ, और अखन जेना बुझा रहल अइ जेना कि छैहे नहि पावर ढोरबा में, एना किया? से बात नहि छै। कलाकारी कलाकारी के समय में होइ छै। अखन तऽ हम साफ सुथरा सज्जन बनि कऽ जे है हिनका सबसँ हूबहू भऽ रहल छी, फेस टू फेस बतिया रहल छी, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अखन जे है ओ कलाकारी नहि नहि, कलाकार कतौ भी रहै लेकिन ओकर कलाकारी नहि छूटै छै। तऽ हम कोशिश करब जे अहाँ दू चारि पंक्ति किछु जरूर हेबाक चाही जाहिसँ कनि श्रोता बंधु हँसैत, गुदगुदाइत आओर मनोरंजन करैत। हमर सबके हमेशा सोच रहैया कि मतलब कोनो भी गपो सपमे किछु ने किछु इंटरटेनमेंट हेबाक चाही। समय एते फास्टसँ, एते तेजीसँ गति आगे बढ़ि रहल यऽ कि हर आदमी अपन काम, रोजगार, व्यवसायके चिन्त मे टेंशन रहै छथि आओर हुनका मनोरंजन किछु ने किछु इंटरटेनमेंट चाही जाहिसँ कि ओ रिलैक्स हेता आओर दोसर दिन ओ काज नीकसँ करता। ताहि दुआरे किछु ने किछु तऽ हेबाक चाही जाहिमे लगै जे हँ। एगो राने माइके गीत सुनाउ। छठि के जे छै से महापर्व आबि रहल अछि। हँ, तखन माहौलो छठे के बनि रहल अछि। तऽ ओ ठकुआसँ भुसुआ कोन छलै अहाँके एगो गीत? नहि, ई वाला रहै। हूँ, गइयौ। गाँव के अधिकारी तू बोंगहाक पोता हो। हे बक, ई कोन गाबि देलियै अहाँ यौ? कंपोज केने रहियै ने। ना ना ना, एहिमे छठि वाला गीत में एहि तरह के नहीं बात। गाँव के अधिकारी तू बोंगहाक पोता हो, बोह पोता हाथे पाथे पोखरी खोनाय दीह, चंपा फूल लगाय दीह हो। बोह पोता हाथे पाथे पोखरी खोनाय दीह, चंपा फूल लगाय दीह हो। वाह गाँव वाह के बहुत बढ़िया। अधिकारी। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। अहूँ दू लाइन, दू चारि पंक्ति छठि के जे छै से गुनगुना देबै तऽ आओर बढ़िया माहौल बनि जेतै। महापर्व छठि के समय चलि रहल अइ, ताहि दुआरे दू चारि पंक्ति अपने जे छै से। जी हाँ, जरूर। हूँ। केरवा के पात पर उगे रंग सूरज देव झाके झुके। केरवा के पात पर उगे रंग सूरज देव झाके झुके। एक छठ बरतिया से झाके झुके। एक छठ बरतिया से झाके झुके। महापर्व छठि के समय चलि रहल अछि। चारो बगल गीत नाद छठि के चलि रहल अछि। छठि मैया के कृपासँ अगर एहि बेर रहल तऽ नीक नीक वीडियो अहाँ सबके समक्ष जायत। श्रोता बंधु, बस बेर बेर अहाँ सबसँ इएह आग्रह करब कि वीडियो के लाइक करबै तऽ कलाकार के मनोबल बढ़तै, वीडियो के शेयर करबै तऽ जे अपन मैथिली भाषा के वीडियो अइ दूर दूर तक जेतै, हर आदमी के पता लगतै कि मैथिली भाषा में भी बढ़िया बढ़िया वीडियो बनैत अछि। जहिना भोजपुरी के मार्केट आइ इंटरनेशनल मार्केट भऽ गेल अछि, सब जगह चलैत अछि, तहिना मैथिली भी हर देश विदेश में चलबाक चाही, हर जगह जेबाक चाही, कियाकि मैथिली सन मिठास भाषा कोनो नहि अछि। ताहि दुआरे अहाँ सबसँ आग्रह करब कि अपन भाषा के एतेक आगे तक लऽ जाउ कि हर जगह पता लगे कि मैथिली एहन मिठास भाषा कोनो नहि, जे सुनै ओकरा मन में जे छै ताहि से दुआरे बसि जाय। लक्ष्य के पूरा करऽ के लेल हमसब दिन राति इकट्ठा करै छी आ मेहनत से वीडियो के बनाबै छी, ताकि अपन मैथिली भाषा दूर सबसँ दूर तक आगाँ रहै। आगा रहे, दूर दूर तक जाय। और एहि आगा बढ़बै में सबसँ बड़ा हाथ अहाँ सबके अइ। किया किया कि देश विदेश लोक सब जाकऽ ई मातृभाषा भूलि गेल अछि। भूलि गेल है मैथिली और भाषा। ओतुका परंपरा अपना रहल छथिन। लेकिन बेर बेर हम इएह कहब कि अपन भाषा, अपन संस्कृति, अपन जे विचार, अपन बोलचाल, गाँव। अपन सब किछु है, एकरा बिसरबाक नहि चाही। मैथिली भाषा के आगे बढ़ाउ अहाँ सब। हमर सबके जे वीडियो बनैत अछि एकरा भारी मात्रा में शेयर कयल करू ताकि दूर दूर तक फैले। एहिसँ कलाकार के मनोबल भी बढ़तै और हुनका सबके हौसला हेतै कि अहाँ सब आगे बढ़ा रहल छी और नीक नीक वीडियो बनेता। बहुत मेहनत कऽ कऽ वीडियो बनायल जाइत अछि। अहाँ सबके हिम्मते हमरा सबके सहारा है, मजबूती है। घर बैस कऽ अहाँ सब 2-4 मिनट 5 मिनट में वीडियो देख लै छियै, लेकिन ओ वीडियो बनबै में बहुत मेहनत लागैत अछि। शूटिंग में होइया, पोस्ट प्रोडक्शन के काम, एडिटिंग जे भी छै ओकर सारा काम सब होइ छै और तब जाके अहाँ सबके पास पहुँचैया। ताहि दुआरे श्रोता बंधु, वीडियो के काफी मात्रा में शेयर करू, चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और आगे बढ़ाओ। इएह के साथ अहाँ सबसँ जाय के अब आग्रह मानि रहल छी। फेर अहाँ सबसँ मुलाकात हेतै। जय मिथिला, जय मैथिली। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहल खून। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।